हमरा भतीजा भतीजी हुआ वाला छै, भतीजे दिया हो जे अपना भाई से हम मंगला से कान में के झुमका लऽ लेबै। बाप रे बाप, कहै छै जे हमरा कहै छै अंगना में कहै छै दूब जे उपजल छलैया से दूध छिलका वाला छै, आ भतीजा भऽ जेतै भतीजी भऽ जेतै तऽ कहै छै मूड़न में अबै बियाह में अबै, कते नीक लगतै। आब हम फुआ बनि जेबै। बाप रे बाप, कहलियै मनसा के टाइम निकाल के हम जाइ छियै, 15 दिन रहबै, सब बरही भऽ जेतै आ चलि जेबै। खुशी के ठेकाना नहीं है। सब किछु कपड़ा लत्ता डरा डोर सब रख लेलियै, मिठाई उठाई सब रख लेलियै। ओना के फोन केलिए अपना बहिन के अपना फुआ के, या जेना होते तेना या गाड़ी पकड़ के, हमरा नहीं बुझि आबे केना धिया पुता होय है नहीं होय है। ये, बड़ दुखाइ छै। दुखाइ है? हाँ, बड़ दर्द करै छै पेट। ये तऽ बर्दाश्त केने रहू ना, बर्दाश्त केने रहू। रुक जा, हम डॉक्टर के फोन करै छी, डॉक्टर के फोन करै छी, रुकू। की करू नहीं करू समझ में नहीं आबे। गो गो। हेलो। हाँ हेलो डॉक्टर साहेब। हाँ, के बाजै छी? हाँ, मंगला बाजै छी। ओ मंगला। हाँ हाँ। के कहले बोला? कि हमरा कनिया के होनहारी छै, बुझलिए, धिया पुता होय वाला छै, दर्द छटपटाइ छै, कनिया आउ ने हमरा घर पर। तऽ क्लिनिक पर लग आउ ने। ए क्लिनिक पर जाय वाला स्थिति नहीं, खूब दर्द भ रहल है कन। अच्छा रख, आबै छी। जल्दी आओ डॉक्टर साहब, जल्दी आओ। गे my गे my गे बाबा। हे भगवान, हे दाता दिनकर दीनानाथ, नीके लाल हमरा धिया पुता भ जाय, कनिया के दूटा नारियल चढ़ेबा, नीके लाले भ जाय। हाँ। बड़ दुखाइ छै ये। गो गो तऽ चप्पलो के अखने टूटे के रहलै भैया। हाँ। गोर लगै छै जा। कते टाइम लगा देलही तू, कते टाइम लगा देलही? ये आँय? फुआ, ओ, देखी ना की केना कहियौ, देखी ना केना की गए हम। गाड़ी घोड़ा में लेट हो गेलै, देखियौ। अरे नीचा में फाट न जाइए एकदम से। गे my गे my गे, देख दिया मर जाब हम। बाप रे, ई तऽ होय वाला बुझाइ छै। होय वाला है। फोन नहि केलहुँ हँ आशा के? आशा के नहि, डॉक्टर छै कन, उहे डिलीवरी कराबै छै, एक नंबर ओ डॉक्टर छै। आशा के बजैत हो, लऽ जैती हॉस्पिटल ना। ए आशा के चक्कर में तब तऽ भऽ गेल। फुआ के गोर लगै छी। दीदी, गोर लगै छै। खुश रह, खुश रह। तब देखी दीदी, तू तऽ बूढ़ पुरान छी, तू जानै छी केना धिया पुता हो जाइ छै। देखी ना। देखै, हम तऽ मरद पुरुष छियै, कुछो जानबे नहि करै छियै। देखी कनी, देखी। दीदी, बड़ दुखाइ ये। टेंशन नहि लिअ, टेंशन नहि हमरा लिअ। बचालू नहि तऽ हम मर जेबै। ओ देवा हो देवा। पहिले बच्चा में कहै छै मौगिया कि मरि जेबै मरि जेबै, अखन तऽ भऽ जन जन्माबा के छी तू। रे बौआ, डॉक्टर के नहि फोन केलही? फोन केलियै हन, केना अपने से नहि होतो तोरा सब बुते? भऽ जैतै। हाँ। डॉक्टर रहै छै तऽ माने लग में तऽ बढ़िया रहै ये छै ने। दीदी, तुरन्त ये, तुरन्त बड़ किया दुखाइ दवाई ये। हेतै तऽ देतै ने आँय? अच्छा ठीक है, ठीक। भौजी, जेतै, होय वाला छै। धिया पुता होइ छै तऽ दर्द होबे करै छै, की करबै? दर्द होइ बिना छै। दर्द के धिया पुता लाबरी। लाही धिया बनल। कखनो नहि देखऽ चाहै छै ई। वो बहुत तेज के दुखाइ अच्छा, कोइ बात नहि। छै। काढ़िया। धक पर धक। डॉक्टरो कता मरि गेलै से नहि जानि। नीचा ओना कऽ के फोन फोन नहि केलियै। केलहुँ, अपने केलहुँ। केलियै फोन, काल के आबै छै। रुका। नीके लाले भऽ जाय धिया पुता भरि गाँव में। रे मंगला। ए डॉक्टर साहब, हे कन देखियौ, देखियौ। हे भगवान, हे भगवान। आब देखियौ कनी डॉक्टर साहब। आउ आउ, देख। देखियौ। आँय, आ डॉक्टर छी कि डॉक्टर के झड़ छी? फोन करै छै लोक, डॉक्टर नहि आबै छै। ए, कखनी गोर एलियै? लगै छी। हाँ, खुश रह, खुश रह, ठीक छै? अरे पहिले पेशेंट के देखियौ पहिले ना, हाल पेशेंट के समाचार बाद में देखियौ। पूछब। एकरा देखियौ। बीमारी होय वाला छै। अच्छा अच्छा, करी के ओकरा कनी चेक कऽ लै छै बीपी। दीदी। खाली हमरा बेटा भऽ जाय, भरि टोला में माछ भात के भोज करबै। रख ना बच्चा। भगवान करे कि बेटा खाली हमरा भऽ जाय। रे हो जेतौ रे मंगला, भऽ जेतौ, चिंता नहि कर। हेतै केना ने, क्या जगह कबला पाती केने छियै कर। हेतौ हेतौ बेटे हेतौ। होतै हमरा। ई क्या कर बिलटा बेटा छियै? गरम पानी करिए डॉक्टर साहब। दिया गे। रे भाई। गे माया घर के। ठीक छै। के पानी अभी तऽ पहिले बीपी जाँच दही। दीदी, बच्चा होइ हम जे गरम पानी नेने आबै छी। हाँ, ने ने। ला, अरे बौआ, उठा ले ककरा। हे भगवान, हे भगवान, उफ। ए, कनिया, शांत रहू, शांत रहू, भऽ करैत जेतौ। रहू, भगवान भगवान करैत रहू। बर्दाश्त कर, बर्दाश्त कर। देखियौ डॉक्टर साहब। हे भगवान, ओरा जोर दर्द करै छै। आराम से, आराम से, आराम से, बीपी जाँच रहल छै, कन बर्दाश्त कर। हाँ, शांत रहू कनी। देख दे। बीपी जाँच, बीपी जाँच। देखियौ डॉक्टर साहब। अच्छा। बड़ जोर दर्द करै छै। भेलै? एक मिनट। देखियौ ने, कते देर से चेक करै छी। बहुते लो है बीपी, बुझलियै? दवाइ दिअ पड़तै हमरा एकरा। देख दे। जे करे के है जल्दी करू डॉक्टर साहब। जल्दी दही दे बौआ रे। नहि छै दाइ, तू चिंता किया करै छै? आराम से करू, आराम से रहू, आराम से रहू। जल्दी जल्दी करू। टेंशन नहीं लिया, टेंशन नहीं लिया कनिया, हम आबि गेलियै, किछु नहि हेतै, किछु नहि हेतै। बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। दाँत पर दाँत बैठाओ आ दम लगाओ। लिउ डॉक्टर साहब, पानी, गरम पानी कऽ देलियै। हाँ। ठीक छै। बौआ गे। नहि भेलै एखन तक। हाँ हाँ, हैया हैया, भऽ जेतै, भऽ जेतै। आराम से, आराम से, आराम से। बस, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै। मंगला, पर्दा लगा, जल्दी पर्दा लगा, होय वाला छै रे। ओहिके पर्दा लगा। हैया हैया हैया, चले ले, लगा, पर्दा लगा। फाटल जाइए। ले, पकड़ पकड़। लगा न मंगला रे। भैया हो। अरे बंगला, बेटा होतो तऽ मिठाई खिलै है 5 अरे किलो। रे, गाँव में माछ भात के भोज करबै का? हाँ हाँ हाँ। तेकर चिंता तू कैला कर छ? माछ भात के भोज करबै, खाली नीक लाले भऽ जाय धिया पुता। आयल छियै फुल तैयारी में डॉक्टर साहेब। भतीजा होते तऽ भर गांव के पेट झरी हम शुरू कर देबै माछ भात। बाप रे बाप, अगर डॉक्टर साहेब हमरा भतीजा भऽ गेलै तऽ ओकरा ला फुदना फुदनी लै छी, डरा डर लै छियै। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। सबके तऽ शर्ट पैंट आनने छियै, टी शर्ट आ पैंट। मंगला, 5 किलो मिठाई पहुंचा दिहन हमरा। अरे, ओहिके चिंता नहि करू ना। अथी करना। अरे, भऽ गेलै, भऽ गेलै। जोर लगाओ, जोर लगाओ, जोर भर लगाओ। गांव के माछ भात और के जोर से, भोज और केना जोर से। कऽ देबै कि एक दिन भर गांव बेहोशे रहतै छेड़ते छेड़ते। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। और जोर से, और जोर से, जोर से, जोर से। भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै। भऽ गेलै, भऽ गेलै। देखिए, देखिए। हाँ, देखी, देखी, देखी। बाप रे, जा जा, आ छोड़ी के की भऽ गेलै? जा। हाय हाय हाय, देख, देखी देखी। बाप रे बाप। रे। गे माय, गे माय, क्या कहलिए? भतीजा होतै तऽ कुत्ता जलमल खा गे। गे सोचली आइ जे फौदना फौदरी लऽ लै छियै ई डरा डर, जे भतीजा होतै तऽ रुन झुनबा के पहिरबै। है, ई लिअ ना। कुत्ता भी लै कतऽ से जलमल गे? क्या हटा गे? गे धर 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 धर। आइ तक बूढ़ भऽ गेली, कतौ ने सुनने रही रे। लोक लोक बियाइ छलै, चारि गो हाथ वाली, पाँच गो हाथ पैर वाली बच्चा दै छलै। आँय? तीन चार गो दांत वाला राक्षस सब मौगी बियालै मौगी सब ये से कलयुग है, हो कलयुग में रहि कुछो गेलै। भऽ सकै है। आई साँपो कुत्ता भऽ भी सकै नहीं है। क्या जन्मे छलै ये भर गांव में कोनो सुनते तऽ की आइ कहते काल्हि रे? लोक अल्ट्रासाउंड करा लै छै, सेहो तू करा कऽ देखते रहे। दूर, हम की जाने? आ हमरा फोन केलक हम की की जाने गेलियै? दाई ये लली अल्ट्रासाउंड भैया करवलकै ये हमरा। बाप रे बा, गे दीदी, गे भौजी, हमरा फोन केलकै, मन हमर गदगद भऽ गेल। कहलकै हमरा जे गेल छलियै हॉस्पिटल आ अल्ट्रासाउंड भेलै तऽ कहलकै ये डॉक्टर बाकी जे आपके हस्बैंड जैसा एकदम चमकता धमकता बच्चा है, उसी का जैसा मुंह है। हम कहली की कहलियै? तऽ यानी कि भैया सन के चेहरा मोहरा छै, मुंह कान छै। हाँ, हमरे सन के मुंह कान है। हम छियै मनुष्य, ई है कुत्ता बच्चा। बाप रे बाप। बच्चा रे, छियै, गे धोछिया, धोछिया। तोरे सन कुत्ते बच्चा का जन्म देला तू। रे, कुत्ते रे। बच्चा का जन्म देला, धोछी निराशी। मंगला। हाँ, कते कबला पाती केने रहियै। कहले हे दादा, दिन कर दिन रात हमरा देखिए। बेटा होते त नारियल चढ़ेबै। ये कुत्ता बच्चा के धोछिया जन्म देला। छौरा मंगला। छै, छौरी। उठ, छौरा छियै, छौरा। उठा के बच्चा रे के भैया, भैया, अरे कपड़ा नहीं लगते एकरा में। गे डलिया, कपड़ा नहीं लगते एकरा में, पैंट नहीं पहिरबी तऽ चलते। आइ किया ने पहिरतै? टी शर्ट पैंट लाठी से पहिरावा एक डरा डर छौरा छी भतीजा। हाँ। चार टांग वाला भतीजा होकर। हाँ, की हो गेलै? रे डॉक्टरवा, हाँ। अरे भर भले कुत्ता हो, चाहे बिलाइ है, चाहे छुछुनर हो, कुछो है, हमरा भतीजे के न जन्मल छियै। हाँ, अभी चितकबरा हो हो। सुन ना। चितकबरा हो बेटा, चितकबरा बेटा हो, जेना तू छी चितकबरा तेना। हाँ, सही बात, सही बात कहली। हमरा बुझाइया की कि हरिया में मुंह कुत्ता लगा देने होतै आ ये मौगिया जे छै हमर भौजाई सब छुछुनरी नहीं होतै, कार के खाने नहीं देखने नहीं होतै, ताहि ये दुआरे से कुत्ता बात बच्चा नहीं है। हाँ। घर में देखी गेल पूरा खाली कुत्ता के फोटो लगेने। अरे खाली कुत्ता दै के। दै दै। हमरा बुझा कि लोग आत्मा सब कहे है कि जब तक पेट में धिया पुता रहे तो कोनो सुंदर बच्चा के फोटो लगेलक जे ओहने बच्चा जन्म लेलक। भगवान के फोटो हाँ, लगेलक। भगवान के फोटो। आई देखी कुत्ता के फोटो पूरा घर हाँ? में लगेने। बुझी बुझाय है, वह आत्मा तऽ कहीं नहीं प्रवेश कऽ गेलै। आइ धर, आत्मा प्रवेश करै छै तऽ फोटो लगेने छै तऽ ई होइ छै। आँय, कते मन में अरमान रहे, धरफरेलो एलो तऽ शर्ट पैंट से लऽ कऽ एलो, फुदना फुदनी से लऽ लेलो रहे आ कनिया ला साड़ी लऽ लेली। ये दीदी, ओतबे ने क्या जगह के कबला पाती केने छियै। कहलियै छौड़ा होते त मुड़न कराबे ला लऽ जेबही, कुत्ता के कट्टा लऽ जेबही। मुँह टेम्पू में बैसल बैसल भऽ रहते रहलियै कोबला कर कि हे भगवान, जटा वाला भतीजा हमरा होतो तब तोरा होतो, हम लट कटवा वाला, जटा छटवा वाला आबो के नहीं न जटा छै न कुछो छै, ई तऽ कुत्ता भऽ गेलै। नहीं त नेंगरी है न, नेंगरी कटवा दी। तऽ तऽ बंडा भऽ जेतै। नहीं नहीं, सुन ना। ए, उठ ना के, उठ ना के। अकरे। उठ ना, गुबदी बन के बैसल छै कुत्ता बच्चा जन्मा के। चलो। हैं? चलो, मालिश आर कऽ दै छै, माथ कान में तेल धऽ दै छै एकरा। केहन भऽ गेल से नहि जानि केहन लड़का भऽ के लऽ जाउ अंदर घर में बौआ के तेल मालिश से मालिश कऽ देबै दादा डोरो एकरा ढिल्ले होतै की करियै जाइ छी सास के नीक जकाँ पेन्हा देतै। पहिले जो ना दूध पिया ही कहिना माय के दूध पियते ओकरा कहिना भऽ जाइ छै मंगला डॉक्टर साहेब छठियारी में कथी कथी करबै कहलिया अहाँ से मुंह मिलै छै लेकिन बुझी ना किया ना भैया हो हम ही जाके सिग्नेचर कऽ देलियै जे हमरा के ना से बात नहीं डॉक्टर जे अहाँ छियै इलाज जे करै छलियै रेगुलर हाँ। हमेशा हाँ। से लक्षण पड़ि गेल छै बुझ। खैर कोनो बात नहीं जो लो जो, जो लो चलि आउ अपना। छठियार में बुआ मंगला हाँ डॉक्टर साहब छठियारी करबी तऽ कथी के भोज करबी कथी बात के अलुआ छठियारी करबै बेटा बेटी होइते तऽ भोजक भात करतियै ई कुत्ता के बच्चा के लऽ के हम भोज भात करू लोक सब जे पैसो चढ़ाबै लए एतै तऽ कुत्ता के बच्चा के पाइ देतै हैं शर्ट पैंट जे कुर्ता पैजामा लऽ के एतै तऽ कुत्ता के बच्चा पहिरतै अरे तू तऽ- मनुष्य बच्चा रहितै तब ना तू तऽ भाग्य वाला छै घर में जे रोटी उटी घटतै तऽ दूसरा घर से लऽ एतौ दाँत में हाँ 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 सही बात और लऽ जाओ अपने साथे कुत्ता बच्चा के बुझलियै गर्दन में रस्सी लगा के रखो नहीं बुझी अरे घर में वैसे लोग सब शौक से कुत्ता पाले छै आ तोरा तऽ घर में कुत्ते जन्म लेलकौ हाँ हन। हाँ सही बात कहै छी हम शौक से पालू कुत्ता बच्चा अच्छा हमरा फीस दे ना फीस कथी करी मनुष्य बच्चा रही तऽ होबो देबो देती देख फीस आ ई कुत्ता के बच्चा के फीस दै छै जाओ एतऽ से आ, अरे खेत में देली हम बीज अथी के गहूम के तऽ धान कहाँ से काटि लेबी रे कुत्ता के बीज देलहुँ तब ने कुत्ता जन्म लो हन कहै छै हमरो चाह पर है अहाँ सब की मुँह देखै छियै सही तऽ कहलियै ने आँय अब कलयुग चले कुछ भी भऽ सकै है देखै नहि छियै केकरो पेटमे साँपो जनम लै है तऽ केकरो पेटमे बिलाइयो जनम लै है आ एकरा कनियाके पेटमे कुत्ताके बच्चा जनम तऽ कोन बुरा भेलै यौ कहै कि पर।